इएह बाबाके कृपासँ हमरा बियाह भेल हन, ताहि दुआरे हम अयलहुँ हन बाबाके शरणमे। आब जाकऽ हम आशीर्वाद लै छी, तकर बाद कोनो बात हेतै। बाबा प्रणाम। खूब आनंद रहो, खूब आनंद रहो। बाबा अहाँके कृपा से हमर बियाह भेल, सबके भऽ गेल छलै, एकटा हमही छूटल छलहुँ। आब एहन आशीर्वाद दियौ कि एकोटा बच्चा नहि गाँवमे छूटे, सबके शादी बियाह भऽ जाए, नंगरा लुल्हा सबके भऽ जाए। बाबा की जय हो। ठीक है बाबा, जय हो, जय हो, जय जय विजय रहते हम आगे जाओ जाओ, जय जय विजय रहते, जय विजय रहते, जय जय। चीन तऽ पीछे छूटे गेल छल, आब देखियौ पूरा दुनिया से अपन इंडिया सबसे आगे रहते जनसंख्या में। आ हमर जे भेलै हन ना, आब देखियौ हम केना की करै छियै, केना नहि आगे जेतै। जब बियाह भइए गेल, आ एगो दावा हमरा ससुर केने छल हमरा कि हमरा बेटीके पेट खाली नहि रहऽ देब, खाली केना रहऽ देब। आब हमर बियाह भऽ गेल, हमरा तमाशा अहाँ सब देख लियौ कनि। ए ढोरिया, सुपारी किया पारी किया ना रे? हाँ, लिया सुपारी, लिया सुपारी, लिया। हाँ, लिया। क्या ढोर भैया, वो शादी विवाह कैला तब सुपारी सुपारी हाँ, खिलाबो ना। सुपारी सब खिएबो, बियाह तऽ भऽ गेल हमर। हाँ। सुपारी खियाबै छियौ सबके। हाँ, खिलाबो, खिलाबो। सुपारी ले। तऽ की सब भेलो शादी विवाह भेलो तऽ? अरे शादी विवाह की हेतै रे, बियाह भेलै भऽ गेलै, आओर की। कन्या सब नीक है ना शादी विवाह जे कैलू हन? तोरे बता दियौ कन्या नीक है कि खराब है? ओ शादी विवाह कऽ के आबे नेंगरी है कि ई सीधा बताउ, है, से तऽ चरवाह के बतेबो ना। चरवाह रहि जाए। नेंगरा है कि लुल्ला है? अपने बियाह केले छै? बियाह हेबे करतै भेलौ ना। बियाह तोहर? हैं? हमरा के कन्या केहन मारि देबौ अखनी हम तोरा। आहा, शादी वादी कऽ के एलहुँ हन हाँ, की? शादी तऽ केलहुँ हन। अच्छा अच्छा, तऽ एहिठाम की करै छी, घर पर न रहब? अरे बाबा के दर्शन कऽ के एलहुँ हन, डोमो बाबा के। अब अच्छा। हम घर जा रहलहुँ हन, हुनके कृपा से भेल हन हमर शादी बियाह। अच्छा अच्छा। अपन उमर नहि देखल छी? हाँ। उमर बढ़ल जा रहल हन आ डेट एक्सपायर कऽ जायत अहाँके तऽ फेर फेकल रहब हमरा बाड़ी कोन झाड़ी। जरूरी है ओ शादी करे के, हमरा अपने 3-4 गो गर्लफ्रेंड सब ये। गर्लफ्रेंड के पीछू अहाँ गलत रहू। अच्छा। एनाहिते गांव घर में नाम खराब करैत रहू। हाँ। हाँ, आब कथी करबै अहाँ सब, इएह सब करबै, गांव समाज के नाम शादी खराब कऽ कऽ करबा जे- देबै अहाँ। शादी कऽ कऽ के आवाज हाँ? भेलै हन यौ? आवाज नहि भेलै हन, बाप दादा के नाम लोग खराब कऽ देतै यौ। नाम खराब होइ छै। गर्लफ्रेंड रखने छी आइ तहन हिसाब से कहि रहल जेना बड़का आइ- भगवती के पूजने छथिन। आइ काल्हि हाँ। जे छै से गर्लफ्रेंड के जमाना भऽ गेलै। नहि, एनाहिते ई सब जे छै लाइन पर अहाँ चलि रहलहुँ हन ना, हाँ। पूरा गाँव में हंसी भऽ जायत। अच्छा। हमरा तऽ देखियौ जी जाति के एकटा बियाह अहाँ कऽ की शादी लेली। कऽ कऽ की कहलहुँ अहाँ? बड़का जी जाति अथी। के केलहुँ बियाह हाँ? हम, जी जाति के। शादी। हमरा देखियौ, हाँ। हम हीरो जकाँ नहि छी। अच्छा। हमरो रहैत गाम गर्लफ्रेंड। अहाँ तऽ हैं? हीरो छी हे। तऽ हमसब समाजक आदमी छी, काम करू सादा जे निमहे बाप दादा, आ घर छानी छोटा जे छाड़ि सके नाती पोता। अहाँ एनाहिते घूमैत रहू आ जब सर समाजमे पर पंचायत हैत ने तऽ केस कटवा देत, चूना लगा देत, गदहा पर बैसा के आ सौंसे गाँव घूमैत रहू। अहाँ की करब, महीष पर चढ़ा कऽ एना एना घूमब? नहि, हम की, हम तऽ सर समाजके तौर तरीका पर बियाह कऽ लेके बैस गेलहुँ बाबाके कृपा से। अच्छा अच्छा। अहाँ सबके बाबा के अथी नहि कहै है। देखै छै हियाँ दुनिया दुनिया के कतऽ कतऽ के लोग सब आबै छै एतऽ आशीर्वाद लै लए डोमो बाबा के। हैं, हुनका कृपा से देखै छियै लोग एहि लगन में धान चाउर जकाँ कनिया घर केलक हन। अच्छा। अहाँके बगल में है, अहाँके सही समझ में कि बाबा के अहूँ कनिया धान के चाउर पूजा जकाँ पाठ धान चाउर करू। जकाँ बियाह कऽ लेलहुँ की? कऽ लेलहुँ नहि? हैं? तऽ अहाँके भगवान के नहि लऽ होइए आशीर्वाद? करै छी। अरे अरे देखियौ ने। जे भगवान के पूजा करत तोरो बियाह भऽ जेतै तऽ ई हमरा ए, ऐस तैस बियाह की देखबै है। केलकनि, ई जेना लागै छै जे बड़का ई अथी तीर कऽ नहि लेलकै, मारि तीर देलकै। मारि अहाँके देलकै। देखै छियै कते मुम्बई में रहै छै, हाँ? हाँ। एकरा कोई टेंशन नहि रहै। अहाँ की? तऽ 10 जगह कते मनता उनता करने छलियै तऽ अहाँके एना बियाह होल हन बस। हाँ भैया देखै छियै कते स्मार्ट उस्मार्ट छै, अहाँके हाँ। मोबाइल घसकर उठकर लगै छै। हमरा कोई मुंह घोकतै आ देख देख हमरा कनिया के देख के केहन परी सन के ठीक छै, भेटल चल हन। तऽ चल तऽ कनि देखै छौ कान। कथी देखा दिए तखनी से हमरा गोस्सा लहरा देल, आब हम कथी देखा अरे दिए? चल ना देखियौ, हमरो सबके बियाह हेतै तब ना हम बुझब। आब नहि देखब। चल ना, ए ए चल रे, पकड़ रे पकड़ रे। की भेल हौ भैया? केना बियाह होला बताओ कनी। बाप रे बाप, कनि रुकवा छै। ए बताउ ने यौ। केना भेल बियाह? केना भेल? ए बता बता रे, बता बता। बियाह केना भेलै? सगाइ केना भेल? एकटा हमरा पित लहरा देल। एकरा सबके चक्कर में तू कहै बियाह केना भेल, मार को तोरा फेंक। सुनियौ भैया, हौ, कम से कम भौजियो के तऽ हाल समाचार कह के यहाँ। अच्छा तऽ एहिठाम हम नहि कहबौ, बाबा है सामने में, हमरा शरम लगै है। चल उम्हर उम्हर जाके तोरा बतबै छी। उम्हर? चलो चलो। तऽ चल उधरे। चल, चलू, उम्हरे। हाँ, चल। इधर भगवानो है। चल चल चल, ओहि दोग में कहै छियौ तोरा सबके। हम चलो चलो चलो, हम निकले के बात समझाओ। चलो, केना बियाह शरम होले छै केना रे। चले है। हम सब बेसर हम कि सबके सामने में कहि देबै सब बात? नहीं। नहीं। चलो नहीं। आगे। चलू साइड। ओहि तुम कहबै तोरा। चलो। चल चल। खाली नेंगरा लूल्हा सब नहि ने छै? हमरा लूल्हा नहि छै। चलू। परेशान कऽ देलक हमर। चल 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 चल, सब बुझै छियै। भेल मजाक बना दे। हाँ तऽ आब जे छै तू बैठ कऽ हमरा सब बात हाँ, हाँ, कह कहै केहन छै। छै, किएकि देखी काल्हि हमरो बियाह हेतै तब ने हमरो सब कुछ पता रहतै जे केना की करै छी ही। हाँ हाँ। ठीक छै, हमरा बता। बैठ। चल, बैठ। बैठ। ए बैठ जाइ छोड़े, बैठ बैठ। बैठ बैठे जाइ जाओ। हाँ, चल। ओ भेटारी जे छल, ओ भेटारी भागलो कि नहि रे भाई? हैं, कमर खड़ा छल, ओ भेटारी गेलै कि नहि? अरे बा, बड़ जे भागबे कि नहि? हमे भैंस न चरावे छी। हैं, भैंस चराबै तऽ हमरा पीछू में तू बैठल रहबी? नहीं, अपना भैंस चरावे चली यहाँ पे, तो हम जाके जाय छी कहे ले घर पे। हाँ। हम चरावे ले। आ जो भा- अब भैंस के कुछ होत आहे के नाम हम बता। वाह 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 वाह, हमरा धमकी दऽ रहल बाबू की जाइ छै हैं? अच्छा आओ, बैसू। बैठ बैठ, बताओ हमरा। बैसू बैसू बैसू, जल्दी बताओ, हमर भैंसियो भाग जायत हमर। बियाह नहि कैलो कि हमरा लंका में बताओ आगि हमको। लिखावा। भैंसियो भाग जायत हमरा, फेर घर पर हमरा बातो कर। जल्दी जल्दी कहू ना। अहूँके भैंसिया खाउ ना यौ सुपारी। तऽ कहू ना भाईजी। सुनू, अभी कहै छी, अहाँ सब तऽ पीछे पड़ि गेलहुँ। हाँ। आ बियाह के बात अहाँ सबके बतबऽ पड़त तऽ हम बता रहल छी। पहिले सुपारी खिलाओ, सुपारी। सुपारी लिअ ना, सुपारी लिअ ना, या लिअ लिअ लिअ। चुच्चे सुपारी अथी पानो तान खुआब। अरे हमरा छुच्छे सुपारिये मिलल हन। अच्छा छोड़ू ना। और नहीं पहिले कुछ बुझि लिअ मिलल। ना इधर ओहो छुच्छे खिया देलक। सुपारी मिलल हन हमरा खाली। कहू। बड़ सुंदर जे हाँ सब के नहीं है? कहै छी, बड़ सुंदर या बहुत सुंदर। सुंदर कथी? सुंदर कथी? बड़ सुनने में बढ़िया है कि सुंदर कथी? तऽ सुंदर एगो होइ छै ने, सुंदर में केहन सुंदर? केहन लगै बड़ छै? सुंदर। चहटगर की नुनगर की तेलगर? अरे ओकरा छौंक के लेलिए, नूनगर तेलगर लगता है। अहाँ कहै छै बड़ तो सुंदर। पागल भेल है हैं? पागल भेल है। ए बुझबक छी एना पूछै छै? ना तऽ कोइ भाई बड़ ई ना सुंदर। पूछी जे की सब भेलो। की सब मिललो, की सब मिललो दहेज में? मार बैठबै हम, खून कऽ देबै हम एकरा। की सब भेलो? की सब भेलै हैं? कह ना। तोरा पर हम दम लऽ लेबो हम। हमरा नहि बुझे, चार लाठी काल्हि भैंस के मारलियै, नेरा गेलै रातिमे। जेना भैंस के नेरा देलियै ने, तोरो नेरा देबो। है। एते डंटा रखने छी। है, मेरा ने। हम्म। कहू ना केहन छै। एहन छै तऽ तू तोर तरीका से ना पुछबी हमरा। अरे अच्छा, ए ठीक छै, पूछ। अरे तोरा हम कहै छियौ जे कहै छै की सब मिललो, तऽ तू कहै छै की सब भेलो। बुझियौ ने। हैं? अच्छा चलू, कहू। गीत गा के कहियौ? हाँ। ये नहीं गीत तो गा के समझा गीत गा के कहे, गीत गा के कहे। गीते गीते गा के कह दियौ या चाहे गीते गा किछो। के। गीते गा के सुनबी? हाँ। ठीक है, गीते गा के कहै छी तऽ सुन। हम्म। हाँ, सुनू। रौ भजार भाई मोर, कनिया भेटलौ बड़ सुंदर बड़ गोर। पहिल पहिल राति जो गेलियौ घर में, कनिया नुका गेलौ चौकी के तर में। अरे वाह ए रहो अन्हार घर सौंसे हथरी, कनिया नहीं मिला तो कोठी के पकड़ी। ए ए सब सुपारियो गिरा देले, देखियो सुपारी राख, सुपारी। सुपारी राखू। दोसर राति जो गेलियो घर में, कनिया बैठल रहो चौकी के ऊपर में। ऊपर में? हाँ। ऊपर में। हाँ, रहो अन्हार घर सबसे हौथरी, कनिया नहीं मिलो तो थुथना के पकड़ी। ये तो हमारा किया थोतना पकड़ी थी। तू ही ना कहली केना केना भेल से पता। हमर थोतना पकड़े छी। ओहिके बाद भेलो अन्हार राति, खूब समझेलियो, कनिया नहीं माने तऽ खिस्सा कहलियो। अरे वाह, अरे वाह, अरे वाह। आ छुच्छे मजाक में राति कटि गेलो, तऽ भुकसीना भऽ गेलो भोर। सुन रे हजार भाई मोर, कनिया मिललो बड़ सुंदर बड़ गोर। जय हो, जय हो। अब हम भऽ गेलो, अब चललियो हम घर के ओर, पकड़ लेलियो हम डोर के आगे छोड़, अब चललियो हम घर के डोर। अरे छोड़ो, बात तऽ कहि देलक ना यौ, छोड़ू। खोल के तऽ बात नहि कहलकै।